बॉस। असली ओरिजिनल नेम, ओरिजिनल नाम आशुतोष बाबा। आशुतोष बाबा। बाबा। तमाम दर्शक लोग से हमारे हाथ जोड़ के विनती अनुरोध। बियाह में की करबी? सार मले मास पहले एहन छै, मले मास जे पकड़े के तै बना। हम जाकर कहै छी कि यो बाबा हमरा कम नहीं समझू, अपने बड़का छिनाइ छी। सारे का बापो एकरा लिए बुझी तऽ भदबे भेल। अपने नहीं गेलक चौक पर कहलिए करबै बर्थडे एकर आ बेल्ट से देह तोड़ि देबै। किछु होइ जाय हरा संग तू नहीं करबै तऽ बुझि लिअ, एना के टिप देबै। नहीं नहीं। नमस्कार, प्रणाम सब आदमी के स्वागत है अहाँके अपन यूट्यूब मैथिली ब्लॉग के चैनल मिथिला ग्लोरी के एकटा नवका एपिसोड नवका सफर में। तऽ जेनाकि अहाँ सबके पता है कि अखन हम अपना गाँवमे छी और किछु काजसँ आयल छलहुँ, से काज कम्प्लीट ऑलमोस्ट भऽ गेल यऽ। तऽ आइ हमरा लगभग 5-6 दिन गाँव अयला भऽ गेल। तऽ गाँवमे 5-6 दिनसँ किछु नहि होइ छलै, सादा सादी खाना सब होइ छलै। तऽ गाँव एलियै, पार्टी नहि हइ, ओहो भी गाँववला पार्टी वनभोज होइ छै। और अगर बाहरके भाषामे कहियौ तऽ ट्रैकिंग चाहे पिकनिक कहियौ, तऽ वएह हम करैके लेल एलहुँ हन, जेकि लाइक हमरा बहुत दिनसँ जिज्ञासा छलै। Because गाँव अयलाके बाद अगर ई चीज सब अहाँ नहि करू, ई चीज सब पता अइ जहन बाहरमे छलियै ई सब सोचि सोचिके एक तऽ पता अइ एकटा अलगे फीलिंग आबै छलै, छलै कहिया गाँव जाउ, कहिया ई चीज सब करब। तऽ हम जेना गाँव एलहुँ तऽ हम ई चीज सब मिस करैके लेल नहि चाहै छी। ताहि दुआरे आइ हम जा रहलहुँ। हमरा घरसँ अप्रोक्सीमेटली 4-5 किलोमीटर दूर एलहुँ, जाहिमे खेत सबके साइड छै, खेत सबके एरिया छै। तऽ ओतऽ एकटा छोट छोट घर छै। तऽ वनभोजमे की छै, की सब हेतै, से सब अहाँ सबके आगे हम वीडियोमे देखबै छी। तऽ बनल रहू वीडियोमे आ चलू करै छी वनभोज सब आदमी मिलके। हमरा आसपासके लोकेशन अहाँ सब देख सकै छियै, कते फैबुलस, कते बढ़िआँ लागि रहल है लोकेशन। ई सरसों के खेत देखलाके बाद हमरा DDLJ movie के याद आबि गेल, ओहोमे एनाहिते सरसों लहलाइत रहै छै। Give me all you've got if you're prepared to break the silence. I'll be out in the sunshine, running beside the lions. I've been feeling down, but I've been looking up, afraid to fall. God, I've been so down. Can you pick me up? Don't let me fall. हमर सबके सेटअप एतऽ लागि गेल छै, देख सकै छी अहाँ सब। हम सोचलहुँ कि पहिले चूल्हा बनायब, बट चूल्हा पर नहि बना पेलहुँ because ओहिमे बहुत धुआँ धक्कड़ सब हेतै। तऽ अगर नहि केलहुँ तऽ घरसँ गैस सब लऽ गेलहुँ, बड़का चूल्हा सब। जेनाकि अहाँ सब देख सकै छियै, एकर नाम छै नटवर बॉस। ई बॉस ई चावल धोइ रहल है, चावल बनतै सबसँ पहिले। Blue, the feeling behind my eyes. You stood out 'cause you were in red. Then, against my intentions, I let you turn me violet instead. Summer high, met you in August. New York, back to my cold apartment. Distance sucks, but at least I'm still with you. White out skies, middle November. You and I, flights to wherever. I don't mind, as long as it's with you. As long as it's with you. Gas slow कर। आशीष अगना जाबऽ 2-3 अरिया आटाके रोटी देने ओकरा मिलबऽ दे ठीक से, ओना नहि मिलतौ। नीमक नहि देलियै यौ? देलियै कम पड़लै। एकर जखन सेंट आबि रहल हँ, खुशबू आबि रहल हँ, बता नहि सकै छी कते सुन्दर छै, कते नीक लागि रहल हँ। नाकमे मोन होइए बस कखन बने आओर लऽ कऽ बैठ जाइए। खाना सब बनके तैयार भऽ गेल छै। अहाँ सब आदमीके परिचय करबै दै छी सब। आशीष कुमार मिश्रा। तोहर की छै? कुमार मिश्रा। बॉस। ओरिजिनल नाम? आशुतोष बाबा। आशुतोष बाबा। बाबा। अच्छा तोहर? बबन कुमार, गोपाल मिश्रा, रोशन मिश्रा। लेग पीस खा गेलै तो आदमी उठ जेबै ना ऊपर तो दांत कलर हुए आ एक फोटो खींचो चिकन लेग पीस। हां चिकन लेग पीस देखने छियै। ओ एकर कोन है मजबूर माता शूटिंग होई छलै ना शूटिंग किस ना अगर खेना बंद कर आसी लोक निशानी की छै केना बुझै छी कि बदवा वाले मास जनमल छै? कहलो किछ केलक किछ। एग्जांपल एग्जांपल जना का मार देलको माथा पर खाइ के। तू हंसी में तो नहीं बुझे तो ना जे बात के तो तू जान त बुढ़बा पड़रा त तू हंसे लगी त नहीं बने सकियो। ये लने आही पंचायती मानी एकरा 501 किया लागे छै या 551? 501 किया लागे छै हमसे को। हां एकरा किया कहै छै 2001। बच्चो आपने दियो गोपाल दियो। कि अहाँ नाचबै त अहाँके 501 रुपैया जीरेन जेतै। तहाँ से हम नाचबै। ऑर्केस्ट्रा करे वाला छै की? हां ऑर्केस्ट्रा आवे वाला जेतै में शिवम एकदम से डांस आ जेतै। खेसारी लाल जका खेसारी लाल हेबे करतै। नेटवर्क बॉस करतै ले 500 सै नेटवर्क बॉस ना अपने कूदबै त भाई ओकरा कोन कूदबै त तो संगे ने कूदेबै तब ने कहबै ले 500। की कहली? हर पोखरि में चार माछ देख लियै कते होइ छै। तोरा नहि पता चलै छै? भैया एक मुरारी तोर गुरु छै चेला छियो? हमर गुरु भेल बॉस। अगर फाइव स्टार होटल के खाना फेल छुएता है। फेल या तो ठीक है नेटवर्क पत्ता पर किछ देखो देखबा छै खाली पत्ता छोड़ के पत्ता निकाली कहियो पत्ता छोड़ के ना किछ किछ कही ना ओहिमे किछ किछ कही ना कहीं। तमाम दर्शक लोग से हमर हाथ जोड़ के विनती अनुरोध रामलाल वाला बात बता रहल। चैनल के सब्सक्राइब करू और व्यू कहि कहि छै निमक दो ई तो तोरी और गजब के छै से एकर कोनो जवाब ही नहीं। तोरी जका ना तोरी है एक ई और हेतै बढ़िया ई तोरी दे पत्ता पर लोग तोरा नहीं नहीं ई हम अहाँके ऑप्शन देबै। नेटवर्क कलका पार्टी ए आवाज से कहिया करबी? काल्हि काल्हि नहि करू काल्हि कियाकि ओ मटन के ऑर्डर देने छै मटन लेतै। ई वाला दियौ ने कनि निमक दियौ ने हमरा। अबे आबू नटुआ बिरकी से नहीं परेशान करै छै बिरकी के तू आपने परेशान करै छी। ई चक्का के परेशान करै छै। आब जल्दी जल्दी नाचे लागै छै। चक्का चक्का के छियै। अरे पाजू मिश्र तो नेटवर्क एकर बियाह के की करबी? सार मले मास पहिले एहन छै मले मास जे पकड़ेतै तै बना। जरूरी थोड़ी छै जे मले मास में मले मले मास में बियाह होता है। तोहने ठीक रहतै न तऽ नक्षत्रे उल्टा हो जेतै। गजब बेइज्जती। कोनो बात नहीं मुरारी बाबा से एक नजर ठीक करवा लेते। तो नेटवर्क अगर भ जाए 3 साल अथी महीना से पहले बियाह चुटकी नहि ली पहले बियाह भ जाए तो फिर तोहर के की करे पड़तै? नेटवर्क बाल बच्चा है। ओए यार हो जेतौ। नेटवर्क एहन बाल बच्चा है। कहलियौ तऽ साहब बौए रार भऽ जेतौ तऽ हेतौ की कपार निष्पुलता जकाँ बौआइए। एकरा बेटा भेटलै ने निष्पुलता जकाँ बौआइत रहैए रोड पर। गलती से तोरा एहन बाल बच्चा हेतै तब हेबे ने कतौ साहब क्षेत्र जामे नक्षत्र मिलतौ नहि तामे। अगर मुरारी मिला देलकै तऽ अगर पंडित जी के कहि के मनोज के कहि के अपन अगर कुंडली मिला देलकै तऽ कोन बाबा लग जाय पड़तै एकरा? आजाद चौक बेचू बाबा लग। नहीं बेचू बाबा ओते नहीं समझते नहीं समझते। तेन तेन नक्षत्र के काटि दै छै तहन फेर किछु हेतै। कोनो बात नहीं विक्रमो के साथ में लऽ लेतै। आ नहि तऽ कमलेश्वरी के आधार में सब माछ तो परमेश्वरी छै तो झोटैल छै। की कयल जाय? माछ के नंबर में आबैया ना। नहीं तो दस में की कयल जाय एकरा? की कयल जाय? आब से तो पहले नक्षत्र जे दिन मिलते ते दिन आना। मन का एको गो झोरा घर पर नहीं जाय। एकरा सोना के अथी छै। कान वाली अथी नाक वाली कान वाली ओ जजमान मरे छै तऽ घूमै छै सब। कथे एते टा के एते टा अरे बुझल जल देतै जजमान तैयो तैरे जा है। अरे साफ तो नक्षत्र में धनवा छै तऽ तू की बाजबी? कोन नचल छलो ओहि कालमे? मलेमास। अरे मलेमासो मतलब इजोरिया छलै कि अन्हरिया छलै? शुक्ल पक्ष छलै, इजोरिया छलै। शुक्ल पक्ष ई नहि समझलियै, शुक्ल पक्ष। पक्ष के नाम छी रे। तोरा तऽ तोरा ऐसे सिवा खाली तोरा बुझबा आबै छौ, पोखरि मे कते चाल लागै छै आ कते माछ छै। बहुत फेमस चीज पहिले छै। सुबह की करे, हमरा कतौ आबै ने केओ माल जाल लै लए, तऽ चलि जाउ, बिपिन लगन छै। बिपिन कहे बेटी जो के तोरा ओकरे ओकरे भातिजियो भेलै हमरा आगे, तऽ हम कहबो जाउ तऽ नट्ठा पारा रखने छै। पूछि पूछि कऽ। बाबा एहन जे बाबाके पदवी के तऽ रखबी ने रौ। गुरु कम दोहरा उल्टाबै नहि छै की रौ? बटू गुरु नहि छियौ आब। की गुरु घंटा छै की? हमरा लागे आब छपा लै वला छै ने तोरा। देखो है। आब छपा ले। ए खाय पीर पर की चाही आब तोरा एगो? खम्भा। है पागल छी, एते नीक काम हम नहि करै छी, किछु होइ जाय। ओनाहिते मुँह लाल छै, छोड़ि दियौ ने। ले ठीक है, ठीक है, किया रोबै छी? मोन खराब छै, तबियत मांगो खराब। करैत रहू। हमरा टोलो छियै कोन से नहि बुझल छौ, हरा संग टोल। हरा संग टोल। एहि बीचमे एकर सब एगो दोस्त कम यऽ, नहि तऽ ओ रहल तऽ आओर ओकरा ई सब किछु खिचेलक। रोशना। रोशना। बाप रे बाप, ओ है तोहर। एते आगा नेटवर्क आने काम नहि पाइते, नेटवर्क बंद है। ए नहि, अरे हैया काल्हि परसू तऽ भेल छै, हमरा हमरा बाजूमे बैसल छलै परसू। देखिए भाईजी, केहन केहन बात कहै एगो छै। बात ओकरा की कहि कहै छै देलकै। पता यऽ? एगो बाबा छलै बैसल, ओ तोरे साइड नहि रहो, से कहै छै कि रसगुल्ला बजा दियौ। हमसब कहलियै कि यौ बाबा, रसगुल्ला बजा दियौ। आ ओ नहि कहलकै तऽ रसगुल्ला वाला बजा देलकै। राजन नहि लेलकै। राजन नहि लेलकै तऽ की कहै छै, अरे बाबा रो, आब तू कहर के बोर छी, शरमाइ छी। ई कालीगंज के बेटा की कहै छै, कहै छै कि कोबरा। सार कोबरा। तहन जाकऽ कहै छै कि यौ बाबा, हमरा कम नहि समझू, हम अपने बड़का छिनारि छी। राजन कहै। हँ, डंडा कहै छै। बुढ़वा के कथी ले टोकतै हमरा पाछू? ओ बुढ़वा किया टोकत? हमरा पाछू के बुढ़वा चुपे रहे। बुढ़वा हमरा पहिले किया कि बच्चा सब रुका देखै छौ, अगिला भोज में नहि पेट भरल है, एहिमे कनि शांत रही। दू बेर भोज करके। रोशना के उछड़ा नहि तो हमरा बाजूमे भजना बैसल छलै, से ओकरा कहि देलकै बेटा, ताहिके बाद एहन गारि पड़लकै ओकरा मौसी के। हम के कहै छै कि तोरा मौसी के डॉग। रसगुल्ला के बाते आते हैं। तहन करू नेटवर्क बजेते काहे चू चेक करिए। हँसी तहन नेटवर्क के दम भेजते। नहीं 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 नहीं, हम 13 रुपया के पेट्रोल भरे जे पंप पर आ बुझलियै हमर कते अथी छै। महीना वाला। हम कहे नहीं यार, कहलियै हेतै किया नहि, 5 रुपया के डलके डलके तहन 7 रुपया का कोन टुकड़न के लिए सेहो कनि कहि दियौ। 7 रुपया के कोन? क्या है? आशीष बाप पकड़े वाला छै, 7 रुपया के को मोबाइल तारे वाला। यार न तो तोर चला तोरे पोल खेलै छौ। संगे पान सेहो देती तहन बढ़िया हेतै ने। हाँ, ई बात ठीक है। गरम तऽ ठंडा। मिथिला मे आबि कऽ पान नहि खेली तऽ बस भऽ गेलै तहन। ठंडा पड़ल रे। सर बताम नी। तमाम दर्शक लोग से हमर हाथ जोड़ के विनती अनुरोध यऽ कि चैनल के सब्सक्राइब करियो, लाइक करियो, बेल आइकन के दबा दियो।